मिथिला टीवी में आइ अपने के पुनः एक बेर स्वागत करै छी। हम श्याम सुंदर झा। मधुबनी के लोहट मिल पर एक पुनः चर्चा के विषय बनल है। लोहट मिल के बारे में विस्तृत जानकारी अगर पूछल जाए जे किनका लगमे अइ तऽ संभवतः एकटा एहन व्यक्ति छै जिनका लगमे एकर शुरूसँ अखन तक के सबटा जानकारी अइ। तऽ हम निवेदन करबनि आजुक अतिथि के, मिथिला के भीष्म, राजनैतिक भीष्म पितामह कहल जायवला सर हुकुमदेव नारायण सरसँ जे सर अपने 29/11 के मधुबनी कलेक्टर के एकटा पत्र निर्गत के लिए की छलै और एकर कनि जनता के बतबियौ। देखियौ, सबसे पहिले अहूँके धन्यवाद देब, अहाँके संग जे काज करऽवला छै तिनका सबके धन्यवाद देबनि जो कुछ खोजमे लागल रहै छी। जी सर। लेकिन जे सुनऽवला लोक छथि जी तिनको सबके निवेदन करबनि, करबद्ध प्रार्थना करबनि कि आखिर ओ जे सुनऽवला छै सेहो सब तऽ पढ़ल लिखल समाज छै। बिल्कुल बिल्कुल बिल्कुल। आब तऽ ऐसे 30 बरस 40 बरस वाला समाज नहि छै जे अनपढ़ छै। बिल्कुल। दोसर जे नया नौजवान छै जिनका हाथमे ई स्मार्टफोन है आ 5G के दुनियामे अब जा रहल छै, तिनका कनि विशेष सतर्कता के साथ आ जिम्मेवारी के साथ कोई चीजके खोजना चाही। ई नहि जे अनेरियो कौआ कान लऽ कऽ भागल जाइए तऽ ओकरा पीछू दौड़े लागै। तऽ सबसे पहिले हम ओहि युवा वर्गसँ आ समाजके जे प्रबुद्ध नागरिक छथि तिनका सबसँ हाथ जोड़ि कऽ करबद्ध प्रार्थना करबनि कि पहिले अपन विवेकके आधार पर सोचू। आब एहि हिन्दुस्तानके बुद्धिजीवी जे छथि आ पढ़ल लिखल नौजवान, हुनकर अपन बौद्धिक स्तर कि जब 5G में गेलियै तऽ अपन बौद्धिको स्तरके 5G पर लायब ने। तही ने तऽ जे लोहट हो चाहे बिहार के 10-11 गो चीनी मिल है जे शुगर कॉरपोरेशन के अंडर में गेलै, सब मरि गेलै, बंद भऽ गेलै। बंद भेलै तकर की कारण? अखनी जे नौजवान सब छै से ओ कारणके खोज, बंद हुएके कारण कारण तऽ इहे ने रहै कि सर ओ पब्लिक अंडरटेकिंग रहै, शुगर कॉरपोरेशन चलबै, सरकार चलबै, ओकर प्रबंधक सरकार रहै। तऽ जब सरकार जे चीज चलेलकै, हमही सब कहिए सोशलिस्ट पार्टीमे, जिसको सरकार छुआ तऽ सो मुआ, छुआ कि मुआ, तऽ मतलब सरकारके चलबे वाला ओकरा के रहै शुगर कॉरपोरेशनमे? ओहि मिल सब जे बंद भेलै तकर सबके जे जनरल मैनेजर सरकार शुगर कॉरपोरेशन नॉमिनेट कलकै केकरा? जे आखिरमे रिटायरमेंट वाला जे I S अफसर सब सीनियर होइ, जकरा पक्ष कनि की कहैए अपन पैरवी सैरवी रहै अपन, तऽ तकरा सबके बना कऽ भेजथिन जे जाउ आब आखिरी समयमे अहाँ ओहिठाम जाकऽ जे बचल खुचल हइ तहीमे से कुछ चुसि चासि कऽ कनि अपनो मुँह मिठायब आ कनि ऊपरोवलाके मुँह मिठेबै, तऽ ओ सब चुसि चासि कऽ चुसि लेलकै। तऽ आब ओ सब चुसि लेलक आ ओकर आब सिट्ठी पड़ल है आ सिट्ठी ला मारामारी होइए, सिट्ठी ला रस जे चुसलकै। आ फेर जब ई भऽ गेलै तऽ फेर कहै जे लोक कहै छै कि सरकार नहि चला सकै है, तऽ देखियौ एकर मतलब है जे ओ आदमी जे कहै है से तकरामे अज्ञानता न है। अज्ञानता नहीं है ओकरा पासमे, जकरा कहियो कहियो जकरा पासमे धूर्तता है, पब्लिक के ठकै है, पब्लिक के ठकै है कि सरकारे ने चलबैत रहै, बड़का बड़का अफसर रहै, मंत्री रहै, तभी ने ओकर दुर्गति भेलै। तऽ दोसर रास्ता है कि भाई प्राइवेट सेक्टर आबू। तऽ प्राइवेट सेक्टर एतै तऽ ओकरा तऽ 3 चीज चाही। पहिले लॉ एंड ऑर्डर के गारंटी, ओकरा पूर्ण सुरक्षा चाही। बिल्कुल। दोसर ओकरा इंफ्रास्ट्रक्चर चाही। इंफ्रास्ट्रक्चरमे रोड चाही, बिजली चाही, पानी चाहिए, इंफ्रास्ट्रक्चर, सिक्योरिटी, आर दोसर पब्लिक कोऑपरेशन। जैठन लऽ जेतै तैठन के लोग के ओकरा साथ सहयोग के दृष्टि, ई तीन चीज। तऽ अहाँमे अहाँ ने ओकरा कोऑपरेट करबै आ न अहाँ ओकरा सुरक्षा देबै तऽ बाकी के जायत? जब सुरक्षा नहीं देबै तबे तक कथी लए जायत? नहीं जायत। बिल्कुल, कथी लए जायत? ओ जायत अपन खोलेला आ 5 गो जब लाठी लऽ कऽ ओहिठाम उपद्रव करेला झूठे के, झूठे के, तऽ एहिमे के जायत? आ फेर वएह नेता सब जे ने आके कहथिन जे मिल चलि जैती तऽ एते लोकके रोजगार नहीं मिलतै। आ जब रोजगार दिए ला कोई इंतजाम हुई है तऽ फिर वह 20 गो टांगू और वही रंग बिरंग से। एकरे हम सब कहै छियै दोहरा चरित्र। आ ई दोहरा चरित्र केकरो में होय, हमरा हुए या केकरो में होय, तऽ आइ के जनता जे है तकरा सजगता के साथ एहन दोहरा चरित्र वाला सबके आउट करना चाही। मान लो हम ही चिट्ठी लिखलियै से हम गेल रही ओहिठाम, ई सबसे गुफा सुनलियै। फेर ओहिठाम से जे एहिमे लागल रहै तिनको सबके कनि कहली कनि हालचाल बुझू, तऽ बुझे गेलियै नेता सबके कि केकर की विचार है, सबके सुनलियै। हम कथी ला कुछ कहबै, लेकिन जे सब रहै तकरा सबके कहली कि देखो भैया से हारी तऽ भौजी घघरा फाड़ी। यादव सबके पहले भैंस के जुलपिट्टी होय तऽ जुलपिट्टी होय देह में आ पोखरी कात में जाकर लाठी लऽ कऽ दूगो कतरा के डेंगबै, की झाड़ै छ तऽ औआ पौआ। अच्छा, तऽ हम कही ओ भाई जुलपिट्टी भेलै भैंस के देह में, आ कतरा बेचारा के कोन दोष है जकरा डेंगबै छ? बकाया है तऽ सरकार के पास है नहीं हो, अते दिन से बकाया है। तऽ जे नेता सब कहलै छथिन जे किसान का मजदूर का बकाया दिया जाए, अब ओहि नेता सबसे हाथ जोड़ का समाज के सामने हम प्रार्थना करै छियै जे आइ तक ओहि मजदूर के या किसान के जे बकाया है तकर लिस्ट बनेला। अगर समाज सेवी छै तऽ लिस्ट बनेता, डेलीगेशन लऽ कऽ ओ लिस्ट लऽ कऽ कलेक्टर लग जैतै जे एहि मजदूर के किसान के एते एते बकाया है, एकर भुगतान के लेल की व्यवस्था हो रहलै है। कलेक्टर जे बतैतै ओहिमे विधि प्रक्रिया तऽ से करतै, ओतऽ से ने होतै भुगतान। केओ मिल के जे ओ लोहा लक्कड़ जे पड़ल है तकरा पिटला से भुगतान होतो नहीं। आखिर में मिल के जे एते लोहा लक्कड़ रहै, लोहा लक्कड़ ओहिमे से चोरेलकै के? बिल्कुल, सब पित्तर तामा बढ़िया चीज सब जे रहै से के चोरेलकै? आखिर अहाँ एक दिन जाउ ई फोक्सिन लऽ कऽ सौंसे मिल के घूमि कऽ देखियौ, सौंसे कि मिल लोहट मिल देखिए जे किस हालत में है। आखिर ओकर घर सब जे रहै स्टाफ सबके क्वार्टर सब तकर चौकट के खोलि लेलकै, खिड़की के खोलि लेलकै। कते ओहि क्वार्टर में कोई अपने से जाकऽ डेरा डालि कऽ ओहिमे रहि गेलै। हम सब देखलियै आँखि से। माने अनेर गा के राम रखबा जकर कोई नहीं, जे पैलक जेने से ओहिमे से अपन लूटलक। हमरा जे कहै छी से हम 5 बरस 8 बरस 2009 में जे हम MP भेलियै, लगातार 10 बरस रहलियै। ओहिसँ पहिले तऽ हमरा हमरा क्षेत्रमे नहि रहए लोहट। 2009 में से पंडौल जुड़ल अब मधुबनीमे, नहीं तऽ ओ रहए झंझारपुरमे। अच्छा, पार्लियामेंटमे। अच्छा अच्छा। तऽ हमरा आनो जान नहीं रहए। तऽ 2009 में जब जुड़लै तब हम हमरा हमरामे जुड़लै तऽ हम दौरा करय लगलियै। लोकतंत्रमे लोक जगतै तभी ने देश बचतै। बिल्कुल। हम अहाँ 25-50 गो लोक जागल रहबै ताहिसँ देश बचतै? नहि। आब ओकर जे बकाया होइ तऽ हम सुनि सानि लेलियै, तऽ हम कहलियै चल समीर महासेठके फोन केलियै। तऽ समीर महासेठ कहलकै जे कलेक्टरके यहाँ से रुपैआ रखल है चाचा। तऽ हम कहलियै भुगतान के नहि होइ है? तो मंत्री छ, उद्योग विभागके मंत्री छ, संजोगसँ एहि क्षेत्रके MLA छ, पुरान राजनीति कर कैल, तोहर पिताजीके समयसँ एहि जानल राजनीतिमे छ, तऽ तोरा लीड लेना चाही ने। तऽ ओ कलेक्टरके चिट्ठी लिखलकै समीर महाशय। अच्छा। आ हमरा व्हाट्सएप पर भेज देलक जे हम कलेक्टरके चिट्ठी लिखू। आ बोलू, उद्योग विभागके मंत्री आ कलेक्टर ओहि मधुबनीमे, तोहर घर मधुबनीमे, तो चिट्ठी क्या लिखलो हो? तो चलि जैतह कलेक्टरके बजैतो सर्किट हाउसमे, कहतो जे हाँ, इस समस्या के बारे में बताइए, क्या है पोजीशन। अगर भुग बाकी है तऽ भुगतान के लेल अगर रुपैआ है कलेक्ट्रेटमे तऽ भुगतान किया नहि हो रहल यऽ, की कारण? तऽ से नहि कऽ कऽ कलेक्टरके चिट्ठी लिख देली आ हमरा भेज देलनि। तऽ हम कहलियै हो भाई, लग्गा लऽ कऽ घास खिएने से होतै? तऽ हम चिट्ठी लिखली कलेक्टर मधुबनी आ दरभंगाके, एक एक विषय एक एक गो 8-9 गो पॉइंट लऽ कऽ देलियै। आ हुनका सबके हमनी आखिरीमे आग्रहो कयने छियनि कि आप लोग नए भारत के हैं। ओहिमे तुरंत ओ चिट्ठी गेलै, ओकर घंटा 2 घंटा के बाद दरभंगाके कलेक्टरके हमरा फोन पर मैसेज आ गेल जे हम सबके प्रचारित कऽ देलियै जे हुनकर मैसेज कि अगर किन्हीं का बाकी है तो सारे कागजात लेके मुझसे मिले, हम तो तुरंत से कार्रवाई करेंगे उसके भुगतान का। ठीक। आप केकरा पर जिम्मेवारी है? अब जिनकर बकाया है वो अब एहिमे के दोषी? जिनकर बकाया है वो आप कागज लगा वो कलेक्टर तऽ नहि दोषी है। नहीं। तऽ आब अहाँके जिनकर बकाया है से अपन कागज लिअ आ कागज लऽ कऽ जाउ, आ नहि तऽ ओहि मजदूरके जे नेता बनल छथिन तऽ से ओहि मजदूरके संग लऽ कऽ कागज लऽ कऽ कलेक्टर लग जाउथ। बिल्कुल। मर्दाबा छै तऽ, बिल्कुल, नेता छै तब। बिल्कुल। इएह दूटा उपाय अइ, एहि दूटा में से एकटा करऽ पड़त। तऽ से नहि करब तऽ आब देख लियौ। अब ई जे हम केलियै दुआरे कि समाज बुझौ जे दोषी के। व्यवधान कहाँ है? आ जुल्टी पिट्टी भैंसी के या डेंगबै छी कतरा के जड़ि। कलेक्टर जब कहि देलक, सार्वजनिक हम कहली, तब जिनकर बकाया है दरभंगा कलेक्टर के यहाँ, दरभंगा जिला के जे किसान छी, दरभंगा जिला वाला, सकरी में आ रैयाम में 2 गो मिल है जाहिमे दरभंगा जिला के मेजर किसान है आ कुछ मधुबनियों के है, तऽ जाउ आ जे हल्ला करै छै जे मजदूर का बकाया है, किसान का बकाया है, तऽ अनेरिये अपसियात होइ छ। तऽ आब ओहि किसानके मजदूरके डेलीगेशन लऽ लऽ जुटा लऽ लऽ जा आ सब कागज दऽ ओकर भुगतान करा दहो, तोरो जस भऽ जेतौ। आ नेतागिरी तऽ खेलना है तो सच्चा होके खेल, नहीं तो कच्चा सरसों पेरेगा तो न खरी होगा न तेल। बिल्कुल। अब मधुबनी के DM के जे चिट्ठी लिखलियै तऽ जवाब नहि आयल। तऽ हम शंकर झा हमर हम अध्यक्ष जे छथि, तऽ हम सब पार्टीमे ओ अपन चिट्ठी सर्कुलेट केलियै। तऽ शंकर झा जी हमर चिट्ठीके साथमे अपन चिट्ठी लगा कऽ DM यहाँ गेलखिन, तऽ जे भुगतान करैवला छथिन तिनका यहाँ गेलखिन। तो वो अफसर कहलकन कुछ लोग आए थे मेरे पास भुगतान के लिए, तो उनको हम कहे कि कागज पत्तर जो आपका है सबूत सब लेके आइए तो भुगतान हो जाएगा। तो फिर वो लोग नहीं आए, नहीं आए। अच्छा। ये शंकर जी हमरा फोन पर बतेलन। तो हम कहलिए शंकर जी आप पता लग गेल ठाँच न जे सरकार के जे है मधुबनी के कलेक्टर के ऑफिस में से बैठल है कि अहाँ कागज लऽ कऽ आउ आ अपन पैसा लऽ जाउ। अब अंतिम में निचोड़ कहब कि उद्देश्य की होना चाहिए। उद्देश्य होना चाहिए जे हम फेर पत्र तैयार कलिए, पॉइंट सब बनेलिए। अब ओ अशोक के नाम से हम लिखने छियै। आब अशोक एतै तऽ उद्योग मंत्री बिहार के सो पॉइंट्स लऽ कऽ 7-8 गो पॉइंट्स। प्रथम क्या उद्देश्य होना चाहिए। हम 2009 में 10 में हम सरकार के चिट्ठी लिखने रहिए कि मधुबनी जिला में केंद्रीय विद्यालय नहीं है, इसलिए लोहट मिल का जो जमीन है वो केंद्रीय विद्यालय के लिए दे दिया जाए। बिल्कुल, ठीक ठीक दे दिया जाए। तो सरकार के जवाब अलै कि नहीं शुगर देखियो शुगर कॉरपोरेशन का है। मतलब दहिना हाथ कहलकै हम खाइ छी, खा तो दहिना हाथ कहै नहीं, ई खा के जिम्मेवारी बायाँ हाथ के है। एकरे न जड़ता कहै है मूर्खता। भाई शुगर कॉरपोरेशन बिहार सरकार के अधीन है। बिहार सरकार एहि निर्णय लऽ जो हम शुगर कॉरपोरेशन को खत्म करते हैं, खत्म भऽ जेतै। खत्म भऽ जेतै। जेना मोदी के समय में निर्णय लेलखिन न जे इतना पब्लिक अंडरटेकिंग को हम प्राइवेट करते हैं, बेच लेते हैं। वाजपेयी जी कहलखिन, बेच लेलखिन। एयर इंडिया छलैए, बेच लेलखिन। जा भाई, आखिर मान लू सरकार जे कोई चीज चलबै है श्याम सुंदर जी, कोई कारखाना चलबो कुछ, आ ओहिमे जे करोड़ों के घाटा लगे है से घाटा तो हर नागरिक के है ना। बिल्कुल। तो मान लो ओहि कारखाना में 100, 200, 500 कि 1000 कर्मचारी छ, तो 1000 कर्मचारी के 1000 कर्मचारी के लेल जे संपूर्ण देश के नागरिक अपन पेट काटि कऽ किए देतो। ठीक। ऐसे आर दोसर काम किए नहीं होते डेवलपमेंट। इहो बात सही। आखिर मान लो आइ डिफेंस के क्षेत्र में जे एते बड़का बड़का चीज सब जे भारत सरकार जे मेक इन इंडिया से मेड इन इंडिया पर जा रहलै है, से कथी से एलै? दरबे के सरबे आ चाहबे से करबे। पैसा हो तो तब न, तो पैसा तो उतने ह, वही पैसा के चाह तो फतुरिया के नाच जमींदार रहित करा ल, आ नहीं तो वही पैसा से कोनो रोजगार के धंधा करो जे 10-20 के घर में रोजी लगते। रोजी लगतै, बिल्कुल। तो सरकार के काम है ना, बिहार सरकार के, कि शुगर कॉरपोरेशन के भंग कऽ दो। जब ओकर कामे न होय आब तो सफेद हाथी बैठल ही कथी लाग, तो किया नहीं भंग करतै? जे फेर ओकरा जे भंग करे लगतै तो ओहिमे जे 150 गो जे है कर्मचारी बैठल तकर हल्ला, यूनियनबाजी, यूनियनबाजी, चाहे जो मजबूरी हो मेरी मांगे पूरी हो। तो यही की कहैया डरपोक जब रहतै से शासन डरपोक से चले है। लोहिया जी कहथिन जे राज डंडा डंडा से नहीं चलता है, राज चलता है आँख की गर्मी से। एको गो कोई पॉलिटिकल पार्टी के कोई हम बतबै छी कोई उठलकै आइ तक कि शुगर कॉरपोरेशन को डिजॉल्व करो, हटाओ? नहीं केलक। शुगर कॉरपोरेशन की जितनी जमीन है से सभी जमीन पर इंतजाम करो। की इंतजाम भऽ सकै है? जब हम सुझाव लिखलिए उद्योग मंत्री के अशोक के पत्र में कि भाई हो सके तो मेगा फूड पार्क बनाइए, पतंजलि वाला जेना बनल है। 50 एकड़ जमीन में मेगा फूड पार्क बने है तब 25% भारत सरकार सब्सिडी दे है, तो बनेते के? तो पतंजलि प्राइवेट ट्रस्ट है, तो तही ने तो या ट्रस्ट चलबो या कोऑपरेटिव चलबो या कोनो कंपनी चलबो, तीने गो चीज है। तो या तो मधुबनी के कोई बाबू छी जे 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 एते काबिल सब लोग सब बैठल छी, तिनका हाथ जोड़ कऽ प्रार्थना करै छी जे अहाँ सब एते छी, पैसा कहै छी हमरा सबके बड्ड अकिल है, तऽ अहाँ सब मिलके एगो कंपनी रजिस्टर कराउ आ बिहार सरकार के दियो कि साहब मेगा फूड पार्क के लिए हम लोग तैयार हैं, हमको जमीन दे दीजिए, लेकिन कंपनी बना कर जाओ, मुजबानी नहीं। मुजबानी नहीं। तेसर भऽ सकै है जे जते एग्रीकल्चर ग्रेजुएट है या ये एग्रीटेक एग्री बिजनेस दूगो है। अटल जी के समय में हम ही एग्रीकल्चर मिनिस्टर रही, समय योजना चले एग्री बिजनेस एग्री क्लिनिक। तो से जे ट्रेनिंग लेने है तेहन सबसे बात करू, वह सब कोई एगो एफपीओ बनावे, फार्मर प्रोडक्ट प्रोड्यूसर्स ऑर्गेनाइजेशन। सरकार ओहि फार्मर्स प्रोड्यूसर्स ऑर्गेनाइजेशन के जो 50 एकड़ जमीन 60 एकड़ जमीन दऽ दो लीज पर, वो अपन एग्रीमेंट करते, लीज करते, नया ढंग से ओहिमे अपन कॉमर्शियल खेती करते। बिल्कुल करते, लेकिन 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 खाली एक एगो बात, सरकार किया नहीं चलेती, सरकार तो अब नहीं चलत। तो ई बात जे कोई रटै छथि रटै छथि तऽ से ओहिठाम विकासके दुश्मन छथि। आइ अगर ओ मिल जहिया जाय पहिला बेर अयलै लिए, तऽ पहिला बेर जे लिए अयलै नीतीशके भाजपाके नीतीश सरकारमे, तऽ से अयलै देखलकै सुनलकै, ओहिठाम सब एहि नती कुकुर कटाउस जे देखलकै तऽ भागि गेल। नहि तऽ अगर ओ लऽ लेने रहितै, ओकरा सहज भावसँ दऽ देने रहितै सरकार, तऽ आइ ओहिठाम कोनो न कोनो कारखाना चलैत रहितै जाहिमे 200 400 500 लोकके रोजगार मिलल रहितै। आर्थिक नुकसान भऽ चुकल अइ जे ओहि समयमे जे एकर SBI जेकर आंकड़ाके वैल्यू लगेने रहै ओ लगेने रहै 28 करोड़, और आइ जे ई बिकल है ओ हो गेलै 23 करोड़ में। तऽ 23 5 28 5 करोड़ तऽ जनताके नुकसान ये। 5 करोड़ केना भेल? ओहि समयमे जे 28 करोड़ रहै से आइ के तारीख में भऽ जेतै 48 करोड़। 48 करोड़ बिल्कुल होबाक चाही। 28 करोड़ लगभग 50 करोड़, आ बिक रहल यऽ 23 करोड़। 23 करोड़ में एतेक भारी 27 करोड़ के नुकसान जे भेलै से केकर है? ओहिठमन के जनता के नुकसान ये बुझऽ के फेर ये बुझि नहि पाबि रहल छै। सर आब अपने के जे एतेक अनुभव ये ओहि अनुभवसँ अखन जे आब फेर सत्ताके परिवर्तन भऽ चुकल अइ, जिनका हाथमे नेतृत्व ये हुनको अपने करीबसँ चिन्है छी, बहुत देखै छी, की लागि रहल अइ कि जे ओ जे जमीन अइ ओहि जमीनके जेना एकटा अपने सुझाव देलियै, आओर अखन जे समय छै एहि समयमे अगर उद्योग धन्धाके अगर आगू बढ़ायल जाय तऽ प्राइवेटे सेक्टरसँ बढ़ायल जा सकैए, सरकार अपना योजनामे कतहु नहि रखने, नहि केन्द्र सरकारके इच्छा अइ नहि बिहार सरकारके इच्छा अइ। की लगैए कि ओहिठमन उद्योगके भविष्य ओहिठमनके जनता सम्भव हुअ देत? देखियौ, जनताके इच्छा है, लोक इच्छा, लोक इच्छा, लेकिन हमरा समाजके अन्दर जे किछु लोक छथि कालनेमी, जिनका हम कहै छी कालनेमी, उघरे यंत्र न होई रिमाहू, कालनेमी जी रावण राहू, से हमसब छद्म भेषी छी। हमसब राजनीति करै छी या समाजमे छी, कतहु नौकरिए करै छी, कोइ रोजगारे करै छी, पैसावला छी, ओहि पैसाके लऽ कऽ 10-5 गो अपना अपना जातिके 25-50 लोकके अयली, सालमे 2 बेर 4 बेर बोलैली, सबके खियैली पियैली, नशा पानी पियैली, सबके हुई हुई करैली। ई किछु लोक छथि, किछु समाजके चिन्हल है, चिन्है है समाज। हमही जाइ छी तऽ एकान्तीमे लोक बैठैए तऽ कहैए, लेकिन प्रत्यक्ष रूपसँ बाजऽमे सबके डराइ है, बिल्कुल डराइ है। दोसर एहि दुआरे डराइ है कि ओकरा पीछू पहली नहि गुंडा, अबारा, चोर, उचक्का, बेईमान, शैतान केहनो होई, लेकिन ओकरा पीछू जातिके एगो लॉबी जे ठाढ़ भऽ जाइ है, ओकरा के तोड़ि देतै? ई बहुत जटिल समस्या है। जाहि प्रान्तमे ई समस्या नहि रहल ओ प्रान्त बहुत आगाँ जा चुकल, आओर दुर्भाग्य ओ ओहि प्रान्तके जे प्रान्त पहिले विकसित छल आओर ओहिटा जातिके लऽ कऽ आइ निरन्तर ओ हमरा बुझाइए कि जे अपना स्थानसँ पाछे घसकि रहल। आ जे ई एहन करै छथि जे से ओ अपने जा अपना जातिके, ओ एहन लोग अपने जातिके पहिले अपने जातिके सबसे बड़का दुश्मन छै, परायाके कम। बिल्कुल। आब जातिके चक्करमे लोग फँसल छी एहि नती जे कनि उदाहरणके लोक अन्यथा नहि लैत, लेकिन उदाहरण है जेना कोइ मरि जाय, मरि गेल कुछ तऽ गिद्ध पहिले नोचलक, तऽ गिद्ध चलि गेल तऽ कौआ कागा नोचलक, आ जब सब खा गेल तऽ खाली हड्डी बचल, तऽ कुकुर जे यऽ से सुखलहबा हड्डीके चूसलक आ जोर से चूसलक तऽ कुकुरके अपने मसूड़ामे से खून टपकै है, अपने अपने खून जे ओकरा टपकल तऽ अपने जी से चाटि लेलक आ ओकरा होइ है जे एहि हड्डीमे से खून निकलि रहल, तऽ आओर जोर से चटलक। तऽ ओ कुकुर जे हड्डी चूसैवला जे कुकुर है से भरि दिन ओहि मुदघटियामे पड़ल रहत, हड्डी चूसत आ दिन दिन सुखटल जायत। तही नती ई जे जाति जे है से हमसब कोइ हो समाज जे जातिके चक्करमे फँसैए से वही नती ओ सुखलहवा हड्डीके कुकुर नहीं चूसैए आ अपने खूनके पियैए आ अपन के अपन नुकसान उठबैए आ जातिके नाम पर जे 2 गो 4 गो है से कमाए ला आयल आ कुछ लोकके तारी दारू पियलक, खियलक, पियलक आ हुई हुई कयलक आ फेर अपन चलि गेल, चलि गेल। तऽ ई जे एहन जे व्यवस्था है ताहिमे समाजके ने पहचाने पड़तै, आ समाज पहचानलकै यऽ नहि। अगर पहचानतै तऽ एहिबेर मधुबनीमे जे 4,58,000 वोटसँ जे भाजपा जीतलै यऽ से ओहिना यौ, ओहिना कि नया पीढ़ीवला एक वर्ग उठलै जे जातिके बंधन तोड़लकै। नहि नहि, हम एहिमे नहि फँसब, बिल्कुल, चाहे सब जातिमे से आ सब पार्टीमे से। बिल्कुल बिल्कुल। तऽ हटलै, लेकिन ओ तात्कालिक नहि। एकरे कहै है एगो है व्यक्तिगत चेतना जे जोगी अरविंद कहलखिन, आ एगो है सामूहिक चेतना। तऽ व्यक्तिगत चेतनाके सामूहिक चेतनामे रूपांतरित करे पड़तै आ रूपांतरित कऽ कऽ सबके पर चिंतन करे पड़तै। पहिला उद्देश्य सबसँ हम उपसंहार करै छी, पहिला कि भाई ओहिठाम लोहट सकरी रैयाम चीनी मिल है, ये तीनों चीनी मिल के जमीन आ संपत्ति अगर कहीं अतिक्रमण है तो सरकार के जिम्मेवारी है, बिहार सरकार के, शुगर कॉरपोरेशन के आ दरभंगा मधुबनी के कलेक्टर के, कि ओहिठाम के सीओ के, सीओ के ओहि प्रखंड में के सीओ के जिम्मेवारी टीम या अमीन के साथ जाकर नापी करो आ नापी करके उसके बाउंड्री कराओ। बाउंड्री माने पिलर दो, ठीक, एहिमे कोई बेसी खर्चा न है। कोई जे कहते जे खर्चा, ये झूठ के खर्चा नहीं है, 1 लाख 2 लाख खर्चा है। ओ आ अगर दरभंगा मधुबनी के डीएम करबे चाहतन जे हम बाउंड्री का उस पर पिलर देंगे तो हम कहाँ से खर्चा लाएंगे, तो 1 लाख 2 लाख है ना, तो हम गारंटी ले छन 1 लाख 2 लाख रुपया हम ही दऽ देब, मांगि कऽ दऽ देब, ठीक, मांगि कऽ दऽ देब, लेकिन अहाँ नापी कराउ, नापी करा कऽ ओकरा सीमा पर बाउंड्री के पिलर दियौ। जे तक अतिक्रमण है कोनो तरह से, वो अतिक्रमण से वही मिल के जमीन सबके मुक्त कराओ, ठीक, मुक्त कराओ पहला। दोसर ओकर जे भी अब वर्तमान में संपत्ति है बचल मिल के, ओकरा ओकरा सरकार के कहियो बेचो, बेचो आ सार्वजनिक रूपसँ कहू जे हम बेचै छी। अगर ओहि ठामके कोइ लोकल आदमी छै जिनका ई छनि जे हमरा सबके रहैत बाहरवला किया अयलै तऽ लिउ। जेना रैयाम मिल चौटाके ओ प्रदीप जी गेलन लिए, संजोगसँ दुर्भाग्य भऽ गेलै कि ओ अपनो नहि रहला। एहि नदी सकरी है। तऽ ओकर सम्पत्ति जे हइ जे बेचैवला सब कुल ओ लोहा लऽ कर बेच दौ, ओकर जे मकानके जे चदरा चुदरी लोहा जे हइ से सब बेच दौ, ओकर जितना क्वार्टरके ईंटा ऊँटा जे हइ से तोड़ि ताड़ि कऽ सब स्क्रैपमे बेच दौ, खाली कऽ दौ। प्रशासन खाली कऽ कऽ आ बुलडोजर चला कऽ ओकरा जमीनके लेवल कऽ दौ बराबर। आ लेवल कयलाके बाद तब कहौ जे भाई इस जमीन पर हम उद्योग जो लगाना है बिहार सरकार, power determination, will to power, Bihar सरकार ये निर्णय करो कि भाई इस पर हम उद्योग लगाना चाहते हैं। जो जो लोग उद्योग लगाने का सोचते हैं जिस तरह का, सो सब आदमी पिटीशन दे हमारे पास। अब इंफ्रास्ट्रक्चर के अभाव है नहीं, मोदी के राज में बिजली के कमी है नहीं, रोड जे है सो लोहर तक चारू तरफ से प्रधानमंत्री ग्रामीण सड़क से श्याम सुंदर जी, जे हम ही चारू तरफ से तते सड़क बना देने छियै प्रधानमंत्री ग्रामीण सड़क योजना से, जे लोहट लग कोई सड़क बनबे के ककरो कामे न है। अच्छा चलू तो ओ भऽ जेतै। पूरा रैयाम में हमरा में सकरी नहीं छला लेकिन रैयाम छला, तो रैयाम के न सड़क के जरूरी है आ न बिजली के, आ न लोहट के बिजली या सड़क के जरूरी है, कोई चीज़ के नहीं जरूरी है। जरूरी है, जरूरी है will power. Will power के जरूरत। आ will power के कर होना चाहिए, will power होना चाहिए सरकार के, सरकार के will power. कतौ न कतौ बिहार के पॉलिटिक्स एहिमे जिम्मेवारी है। अंतमे कहै छी जे हमसब नेता जे चुनली से मजबूरी के। नीतीश कुमार नेता छथि बिहार में मुख्यमंत्री मजबूरी के, आ वो बुझै छै जे मजबूरी जकरा कहियो वहाँ साइकोलॉजिकल, इमोशनल एंड पॉलिटिकल, तीन शब्द कहै छी, psychological, emotional and political exploit कऽ रहलखिन हँ नीतीश कुमार ओहिठाम के जनता के, ओहिठाम के पॉलिटिकल पार्टी के। हम आइ नहि कहै छी, नीतीश कुमार जहिया मुख्यमंत्री बनलखिन ओकरे कुछ दिन के बाद पाँच बरस तक फर्स्ट पीरियड में भाजपा हुनकर रहे, ठीक चललै, लेकिन तकर बाद ओ बुझि गेलखिन कि मजबूरी बन के किधर जइहे किधर। आब ओहिठाम कुछ भाजपो के जे पटवारी सब रहे प्रदेश में तिनको सबके चालि चुल देख कऽ बुझि गेलखिन, जा भाई। हम हुनका एक बेर 2 गो चिट्ठी लिखलियनि बनला मुख्यमंत्री तऽ चिट्ठी लिखलियनि तऽ सुशील कुमार मोदी के, राधा मोहन सिंह के, नंदकिशोर यादव के, हमरा तीनू कहला जो कहलखिन जे हुकुमदेव बाबू की भाषा बड़ी कड़वी होती है। अच्छा एगो चिट्ठी लिखलिए थी पर, तो हम दोसर चिट्ठी लिखलिए, हम कहलिए आपने ऐसे हमारे नेताओं को कहा था कि मेरी भाषा कड़वी नहीं है, मेरी भाषा में माँ वाली ममतापूर्ण कठोरता है। आप मुख्यमंत्री नीतीश बन गए हैं, लेकिन मैं नीतीश कुमार मुख्यमंत्री को नहीं पत्र लिखा हूँ, मैं उस नीतीश कुमार को पत्र लिखा हूँ जो कर्पूरी ठाकुर और मेरे समय में हम लोगों के नेतृत्व में जुबा कार्यकर्ता के हैसियत से हम लोगों के नेतृत्व में वो काम कर रहे थे, और उस नीतीश कुमार को मैं पत्र लिखा हूँ कि जब मौका मिला है तो आपको उस मगध का, बिहार का चाणक्य चंद्रगुप्त बनना है या आपको कोई दूसरा बनना है। मैं चाहता हूँ कि आप चंद्रगुप्त बने, इसीलिए मैंने आपको कुछ पत्र में लिखा था कि क्या क्या करना चाहिए। मेरे मेरे अंदर वो ममता है, एक अवसर मिला है। तकर बाद लिखैत रहलियनि। हम बता देब कहियो जे आब अहाँ तऽ हम 50 गो कम चिट्ठी नहि लिखलियै, आ एगो चिट्ठीके नहि नीतीश कुमार जवाब देलखिन हँ। प्रधानमंत्री के हम बता देब, प्रधानमंत्री के हमर 50 गो कम से कम है जे पर हुनकर हाथ से दस्तखत यऽ कि आपके इस विषय से संबंधित पत्र मिला, कार्रवाई के लिए कार्रवाई हो रही है। लेकिन नीतीश कुमार आज तक पत्र प्राप्ति के दिन दै छथिन, जब एमपी के नहीं देथिन पत्र प्राप्ति के सवाल, जब एमएलए के नहीं देथिन तकर मतलब हुनका लेल अन्धा आगे रोना अपना दीदा खोना। लेकिन तैयो हम लिखै छियै। तऽ हुनकर ऑफिसके एगो डिप्टी सेक्रेटरीके पत्र अबैए। देखियौ मानसिकता, डिप्टी सेक्रेटरीके मतलब नीतीश कुमार बुझै छथिन जे M P, M L A आ हमर मंत्री जते यऽ से हमरा सामने ओकर रैंक डिप्टी सेक्रेटरीके है, अंडरो सेक्रेटरी नहि, डिप्टी सेक्रेटरी, सेक्रेटरियोके रैंक न है। जबकि संविधानमे स्टेटस है देल हमरा सबके, ताहिमे देल है above than chief secretary protocol. M L A के, एम एल ए के है एबव देन चीफ सेक्रेटरी, आ हमरा सबके देल है above than cabinet secretary M P के। आ तकर अहाँ जवाब नहि दै छियै। डिप्टी सेक्रेटरी लिख से अबैया, आपका पत्र ऐसे से आया, फलाने अफसर को भेज दिया गया, कहा गया जवाब दे दे। एगो अफसर आइ तक नहीं जवाब देलक, नहि देलक, नहि देलक। आ दोसर तरह हम बता दे जे हम प्रधानमंत्रीके लिखै छियै ने, और मंत्री तऽ हमर जे कह भेजै छै से तऽ अलग बात यऽ, प्रधानमंत्रीसँ ऊपर तऽ नहि कोइ है। तऽ हम दोसर तरह बता दियौ, हम प्रधानमंत्रीके जे चिट्ठी की लिखलियनि से नहि बतायब, ओ तऽ मर्यादा है। लेकिन हुनकर जे जवाब आयल हँ, हम एज एम पी से बता देब। तऽ इएह अंतर है जे पब्लिक बता जे देब। छै से- दोसर अखनो लिखै छियनि तऽ हमर चिट्ठीके जे भेज दै छथिन डिपार्टमेंटमे कहूँ, तऽ ओहि डिपार्टमेंटके अफसरके जे ओ मंत्रीके यहाँ से जे सम्बन्धित अफसर यऽ से ज्वाइंट सेक्रेटरी नहि, ओहिसँ नीचा नहि, ज्वाइंट सेक्रेटरी रैंकके भारत सरकारके अफसर लिखैए जब प्रधानमंत्री का पत्र आप कार्यालय से प्राप्त हुआ, आपके इन मुद्दों को उठाया था, उस संबंध में निर्देशानुसार मुझे ये कहना है। देखियौ एगो बतबै छी, तऽ एकर मतलब है जे लोकतंत्रके प्रति अहाँके मनमे आस्था की यऽ। लोकतंत्र मनुष्य के अंदर एक विचार, एक आस्था है, एक श्रद्धा है, एक समर्पण है। अहाँ लोकतंत्र के मुख्यमंत्री छियै आ अहाँ अपना के मानै छियै जे हम डिक्टेटर छी, जब जैसा तब तैसा, हम अपनी मर्जी है। बिगड़ गेल है बिहार यहीं। अब बिहार के लोग से प्रार्थना यो कि आर पार करो, आर पार करो, मुक्ति बिहार, बिहार मुक्ति, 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 मुक्ति। बिहार के जनता से प्रार्थना यह, अहाँ मुक्ति, मुक्ति लेल प्रार्थना करू ईश्वर से कि अहाँके मुक्ति मिले, अहाँके मिट्टी से कोनो एहन नेता मिले जकरा पासमे दृष्टि होय, दिशा होय, संकल्प होय, बिहार के समग्रता में बनबे के लेल कामना होय, चाहे कोनो जाति के बेटा होय। आ अहाँ चाणक्य के खोजू तऽ चाणक्य मिल, चंद्रगुप्त मिलत तब जब बिहार के जनता चाणक्य बनब तब। लेकिन अपने ओझरायल रहब कि हमहूँ लूट कऽ खाओ आ तोहूँ लूट कऽ खा आ बाकी सब चूल्ही भाँड़ में जा, तब नहीं होत। एहि संस्कार से, एहि संस्कार से मुक्ति चाहिए, मुक्ति चाहिए। आ ई मुक्ति बिहार, बिहार के अपनी मुक्ति भेटतै स्वतः कायाकल्प। आब ई जते है तकर बता देली। अगर भला आदमी छै तऽ ओहिठाम के कुछ दूरदृष्टिवला जे नेता सब तिनकर दायित्व छनि कि जुलूस निकालि कऽ गेला, एक दिन प्रदर्शन कयला, सबके लऽ गेला, तऽ एहन जुलूस तऽ करैत करैत हमसब देखैत देखैत बुढ़ा गेली, बुढ़ा गेली कि केना लोग जुलूसमे अबै है या केना भाषण कऽ लै है, केना जाइ है। आयल पानी गेल पानी, बाटे बिलायल पानी, गिदरमा गिदरनीके बियाह भेल। अब तो लेलह आ नेतागिरी कयलह तऽ सब कंपेन चलाबऽ, जे किसान के जे मजदूर के बकाया होय तकर लिस्ट बनाबऽ, तकर कागज लऽ, ओकर कागज के सही होय, केना भुगतान होतै, जे प्रशासन कहऽ जाहि हिसाबसँ कागजमे ताहि हिसाबसँ कागजके सुधार करऽ, आब हुनका लग जाकऽ भुगतान कराबऽ। ई भेलै नम्बर एक। आ ओहि मिलके सरकार ओहि मिलके बेच दौ, सब लोहा बेच दौ, ईंटा बेच दौ, मकान बेच दौ, सब बेच दौ, बुलडोजर चला कर सबके सिविल रफ्तर कऽ दौ आ चारू तरफ से बाउंड्री बाउंड्री दऽ दौ, पिलर गाड़ि दौ, आ नहि तऽ चारू तरफ से एंगल दऽ कऽ फेंसिंग कऽ दौ। आ जाहि दिन ई करै जेतै, फेर देखै छी जाहि दिन ई करै जेतै ने ताहि दिन एहिमे से कते नेता ओकरो विरोध करै जेतै, लोकके रास्ता के नहि रहतै। एते दिन से ई कब्जा केने है, एकरा केना उजाड़ि देतै? हम साथ भविष्यो बता रहलियै। भविष्य देख रहल छी, देख रहल छी के तऽ रैयाम में जो घेरे लगले रहे प्रदीप जी, तऽ देखलियै, कुछ सुनलियै। चलू, ठीक, बहुत धन्यवाद। धन्यवाद सर, अपने समय निकाल लिए। हम सब फिर एक नव सब्जेक्ट लकर सर सब भेंट वार्ता पर आमंत्रित करब सर के। अपने मिथिला टीवी देखू। बहुत धन्यवाद, बहुत धन्यवाद, बहुत धन्यवाद सबके, अहाँके श्रोता सबके सादर नमस्कार, सादर नमस्कार, हार्दिक शुभकामना, जिंदाबाद। हे प्रत्यक्षदर्शी, जँ अपने के ई वीडियो नीक लागल तऽ तत्क्षण सब्सक्राइब कयल जाउ। मिथिला टीवी के संपर्क सूत्र अछि 9971362584। पता अछि W W W dot Mithila TV dot word press dot com. Facebook पर रिक्वेस्ट भेज सकै छी मिथिला एम एस टीवी। संपादक श्याम सुंदर झा, उप संपादक विभा झा। धन्यवाद।